गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि आ स्वागत अछि अहाँ सबके आइके व्लॉगमे। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। ओ हमहूँ सब एते छियै। अरे प्यास लागि गेल छलै कसि कऽ भाइ, तऽ नहि पीबू पानि? अहीं सब कहियौ, छोड़ि दियै पानि पिनाइ? प्यास प्यास लागि गेल छलै कसि कऽ। पहिले तऽ नाश्ता केलहुँ हँ। नाश्ता केलाके बाद फेर गृहमंत्रीके मन छलै पोहा खायके, तऽ पोहा बनेलखिन हँ गृहमंत्री। हमरो तऽ पुछलखिन, अहूँ खेबै पोहा? हम कहलियै, नहि नहि, नाश्ता केलहुँ, पेट भरल अछि। आ लऽ कऽ एलखिन हँ जखन पोहा, तऽ देखलहुँ, अरे भाइ, ई तऽ बहुत टेस्टी छै। जखन देखू बौआके नहाय लए लऽ कऽ गेलखिन, तखन तऽ हम घपा घप घपा घप घपा घप घपा घप मारि लेलियनि पोहा। एतनी बचि गेल छनि, बेचारी एतबे खेलखिन हँ। आब की करियै, टेस्टी लागै। आर ओहूमे से मांगि कऽ खा लेलियै। आब की करियै, टेस्टी छलै तऽ नहि खाउ भाइ? बहुत टेस्टी बनल छलै तऽ खा लेलहुँ। आ सच कहू तऽ पेट एकदम फुल भऽ गेल। चलू फेर, हम निकलि रहल छी मार्केट। मिलै छै अहाँ सबसँ मार्केटमे कनी कालके बाद। तऽ पहुँच गेलहुँ हँ नीरज भैयाके ओतऽ। नीरज भैयाके एतऽ एलहुँ हँ। एतऽ पर वी सी हमर छलै, 12 बजेसँ स्टार्ट छलै, तऽ वी सी हम मे जुटि गेलहुँ हँ। ठीक छै, वी सी कंटिन्यू चलि रहल अछि। फटाफट वी सी वगैरह देखै छी। वी सी वगैरह केलाके बाद ओकर बाद देखै छियै आगेके प्लान कतऽ की रहतै। कतहु पॉज वेरिफिकेशन वगैरह जायके रहतै। हमरा ख्यालसँ दू तीन जगह तऽ जायके अछि, तऽ ओतऽ पर जायब। निकलब तऽ निकलब। हँ, तऽ चलू फेर, पहिले वी सी पूरा खतम करै छी, ओकर बाद फेर अहाँ सबसँ मिलै छी। तऽ फाइनली हमहूँ अहाँके सुति कऽ उठि गेलहुँ हँ। अहाँ सब सोचि रहल हेबै, की बात छै, तुरन्त देखने छलियै दुकानपर, मार्केटमे सुति कऽ उठि गेलहुँ हँ। नीरज भाइके ओतऽसँ, मतलब मार्केटसँ होइत साँझमे अहाँके सबेर सकाल अहाँके 7:30 बजे तक आबि गेल छलहुँ घर। 7:30 बजे एलहुँ हँ, कनि देर बौआके साथ खेललहुँ हँ आ बौआके एहिपर राखिकऽ, करेजपर राखिकऽ एना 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 सुताबैत सुतले छलै, एना अपनो सुति गेलहुँ। ठीक छै, आ गहरा नींदमे सुति गेल छलहुँ। ओकर बाद फेर एखन उठलहुँ हँ। एखन अहाँके टाइम कतेक भऽ रहल अछि? 9:30 भऽ रहल छै। तऽ लगभग एक डेढ़ घण्टाके नींद लऽ कऽ एखन उठलहुँ। आओर आइ गृहमंत्री हमरा एगो सरप्राइज गिफ्ट देलखिन हँ, जेकि छै सफारीके बैग। हम जे एक साइडमे बैग लऽ कऽ जाइ छलहुँ, ठीक छै, कंटिन्यू एके साइडवला बैग, ओ साइड बैगवला लऽ कऽ जाइ छलहुँ, तऽ हमरा कन्धामे दर्द हुअ लागै छलै, कैलाकि एक साइड एना लटकल लटकल एतऽ पर सीनामे कखनो दर्द हुअ लागल, कखनो कन्धामे दर्द हुअ लागल, तऽ दिक्कत होइ छलै। तऽ एनाही कहने छलियै मम्मीके, कहने छलियै हम माता रामके कहने छलियै कि माँ, देखी ने, एना लऽ जाइ छी तऽ हमरा पता नहि कहियो कहियो दर्द उठि जाइए। आ बाइकपर रहै छै, भार पड़ै छै। टैब जे रहै छै ने, टैबमे कनि बैग ज्यादा भारी भऽ जाइ छै, तऽ एकदम दर्द करऽ लागैए। तऽ गृहमंत्री सुनि लेलखिन। तऽ गृहमंत्री बिना किछु बतेने, बिना कहने ऑर्डर मारि देलखिन बैग। तऽ इएह अहाँके बैग ऑर्डर मारने छलखिन सफारीके आ बहुत खूबसूरत बैग अछि। पता नहि अहाँके वीडियोमे केहन दिख रहल अछि। है तऽ हमर ओना कलर छै, फेवरेट कलर ग्रे अछि, तऽ ग्रे नहि छलै, तऽ ब्लैक कलर आओर ब्लू छलै, आओर कोइ कलर छलै। तऽ हुनका ब्लैक नीक लगलनि, तऽ ब्लैक के कनि कम गन्दा हेतै, कैलाकि हमर तऽ भाइ काजे अछि गन्दामे, गन्दगीमे रहऽके। तऽ एहि लेल ब्लैक कलर लऽ लेलखिन कि कम गन्दा हेतै। आर एहिमे कम्पार्टमेंट सब भऽ जाइ छै, जेनाकि आगेमे अहाँके एकटा कम्पार्टमेंट छोट ई भऽ गेल, मतलब ई पावर बैंक वगैरह राखऽके लेल या पेन वगैरह राखऽके लेल, किछो राखऽके लेल। एतऽ पर भऽ गेल ई कम्पार्टमेंट आगेके, पैघ छै कि एहिमे आरामसँ पावर बैंक राखिकऽ एतऽ पर मोबाइल चार्जमे लगा सकै छी मस्त। ओकर बाद फेरो एकटा कम्पार्टमेंट ई अछि। तऽ काफी सारा कम्पार्टमेंट छै। एकटा ई कम्पार्टमेंट अछि। लैपटॉप बैग छै। सबसँ प्लस पॉइंट लैपटॉप बैग छै, तऽ हमरा टैब राखऽके लेल जे टैबके लेल जे हमरा अहाँके तौलिया राखऽ पड़ै छलै से आब नहि राखऽ पड़त। डायरेक्ट एहिमे राखि सकै छी। ई वाला कम्पार्टमेंटमे, लैपटॉपवला कम्पार्टमेंटमे अहाँके टैब राखि सकै छी घुसाके। एहिमे अहाँके टैब राखि सकै छी। तऽ 4 गो 5 गो कम्पार्टमेंट छै। आओर साथमे एहिमे प्लस पॉइंट ई छै कि बारिश भेल तऽ एहिमे अहाँके एकर रेनकोट अलगसँ, मतलब की कहै छै ओकरा, बरसाती अलगसँ छै। ठीक छै, मस्त निकालू पीछेसँ बरसाती आ बरसाती निकालि कऽ पूरा बैगके ढकि सकै छियै। ठीक छै, देख रहल छी, पूरा बैग एहिमे कवर भऽ जाइ छै। तऽ ई सबसँ बेस्ट पार्ट अछि कि भाइ बारिश तारिश भेल, अखनके मौसम कखनो बारिश भऽ जाइ छै, बारिश भेल तऽ बैगोके बरसाती पहना सकै छी। तऽ एहिके लेल धन्यवाद गृहमन्त्रीके, कैलाकि बहुत नीक गिफ्ट, बहुत नीक सरप्राइज छै। ठीक छै, खानो लऽ एलियै। देखै छियै, गृहमन्त्री खानो परसि कऽ लऽ एलखिन हँ। सुतल छलहुँ एखन, सब उठा देलक हमरा आ ओकर बाद खाना ताना परसि कऽ, खाना ताना परसि कऽ लऽ एलखिन हँ। चावल, दालि, सन्ना तन्ना सब छै। सुति गेल छलहुँ, बहुत हम गहरा नींदमे सुतल छलहुँ। अहाँ सब सोचि रहल हेबै कि आइ काल्हि हम कतहु किया नहि जा रहल छी। सही बात छै, हम कतहु नहि जा रहल छी, कैलाकि काज एते रहै छै, कंटिन्यू काज काज काज, कतऽ जाउ? मतलब काजके मेडमे आब वीडियो वगैरह बनेनाइ कनि मुश्किल नहि छै, लेकिन अब बहुत जगह एहन छै जतऽ काजके समय, ओहि समय प्रेशर एते रहै छै कि आदमीके बस हमरा काजके अलावा कोइ किछु दिखाइयो नहि दैत रहैए। बहुत ज्यादा प्रेशर रहै छै। एहि लेल हम काजमे कनि ज्यादा बिजी रहै छै आइ काल्हि। जब घुस ने घुसतो नहि छै। हम रख देंगे बाद में, वहाँ रख दीजिए। नहीं। नीक लागल? हँ, नीक लागल। पसंद आयल? हँ, पसन्द आयल। तऽ वएह छै, रीजन रहै छै कि कतहु जा नहि पा रहल छै एखन। 1-2 दिनसँ नहि कतहु गेलहुँ हँ, 2-3 दिनसँ। लेकिन देखै छी, कोशिश करब कि आब पहिले इम्हरवला कनि काज सब सरिया जाय, ओकर बाद से देखै छियै फेरो दोसर मन्दिर मस्जिद हेबे करतै। तऽ एहि लेल कनि एहि बीचमे उलझल छियै एहि सब चीजोमे। ठीक छै, लेकिन हँ, फेरो हेतै। तऽ चलू, एखन तब खाना खाइ छी हमहूँ आ खाना खायब। आओर लिटरली कहू तऽ नींद लागि रहल अछि, थाकि गेल छै मोन, बहुत ज्यादा थाकि गेल अछि। तऽ खाना खेलाके बाद डायरेक्ट सुतबे करब। ब्लॉग एडिट वेडिट सब चीज काल्हि हेतै। चलू फेर, अहूँ सब खाना खाउ। खाना खेला बगैर, खाना खेलाके बाद अहाँ सबसँ मिलै छी। नशामे छी एखन, आधा सुतल छी, आधा जागल छी। तऽ चलू फेर, अहूँ सब खाना पीना खाउ। तऽ हमहूँ फाइनली खाना पीना खा लेलहुँ आओर आब नींदो टूटि गेल अछि। आब जागरण करबै। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। दुर्वा बेटी देखियौ केना देख रहल छथिन कि की भऽ गेलै पप्पाके। इहो उठि गेलै आब। इहो सुति गेल छलै, हमरा साथे सुतल छलै, आब फेर उठियो गेलै। आब इहो जागरण करतै। आ दुर्वा, अहूँ जागरण करबै? दुनू पप्पा बेटी मिलके करबै। जय माता दी, जय माता दी। एलेक्सा, प्ले जागरण। Jagran, Rockstar by Mohit Chauhan from Spotify. Alexa, volume full. ओहो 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 ओहो। जो तो माता रानी, अम्बे माँ। एकरा बस हमर ई खाय के मोन रहै छै। अलेक्सा, स्टॉप। ज़्यादा देर बजेबै तऽ पता चलतै कॉपीराइट क्लेम आबि गेलै कि भैया आपने दूसरे का गाना यूज किया है। तोरा बस इएह खायके रहै छौ, एहिके अलावा तोरा किछु नहि दिखै छौ खायके लेल। आ दुर्बा बेटी हमर, जान हमर, छोना मनी हमर गे, छोना मनी, आइ तू दिन भरि कतऽ छली? दिन भरि नहि अहाँ ब्लॉगमे देखलियै ककरो। कतऽ छलियै अहाँ दिन भरि? कहै पप्पा लेबै तब ने देखबै। जा गे, चार्जर से उलझल छी तू। बाप रे बाप रे, एकरा बस हमर हेडफोन दिखाई दै छै, हम तोड़ि कऽ फेंक देबै हेडफोन। परेशान परेशान भऽ गेलहुँ, परेशान परेशान कऽ रहल अछि हमरा। बस हेडफोन चाही। आ बस हेडफोन चाही। इंसान लेके काटा है। हाँ दुर्बा, देखे छी मम्मी डांटी छौ तोहर मम्मी हमरा डांटी यऽ। कांटा से। हाँ डांटी तोहर मम्मी हमरा। मम्मी के पीट बोले फू कर दे। मम्मी के फू कह दिए, मम्मी के फू कह दिए तो फू फू के तो हमर पप्पा के किया डांटी छी अहाँ? किया क्यों किया डांटी छी अहाँ? क्यों तो हमर पप्पा के किया डांटी छी अहाँ? आ दुर्बा ये कत्तो चलि गेली, कत्तो जा रहल छी अहाँ? अहाँ हमरे पास रहू ना। ए दुर्बा कहियो ना केओ हमर पप्पा के किया डांटै छी अहाँ? नहि डांटू हमर पप्पा के। दै छै अहाँके पप्पा डाँटि दै छथिन मम्मी। आ दुर्बा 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 हमर छोना मनी, हमर छोना बेटा, छोना बेटा छियै अहाँ हमर, छोना बेटा छियै। आइ दिन भरि की की केलियै दुर्बा? दिन भरि आइ की की केलहुँ अहाँ? आ दुर्बा, ए दुर्बा दुर्बा, ए हमर छोना बेटा, ए हमर छोना बेटा। गे बेटी नहीं गे, गिर जेबै फेर मम्मी हमरा डाँटत तोरा। केना तू सिन्दूर खा लेने छलै? काल्हि परसू एनाही सिन्दूर खा लेने छलै, ठीक छै? ओतऽ राखल छलै, हम अपन ब्लॉग एडिटमे लागल छलहुँ, ई सिन्दूरके पुड़िया फाड़ि कऽ आ पूरा मुँहमे तो डालि देलकै, हम देखलियै नहि, हमरो शर्ट पैंट सबमे लगा देलक। फेर बादमे अचानकसँ दिखल तऽ गृहमंत्री तऽ हमरा उकटि कऽ राखि देलखिन कि हम कनी काल छोड़ि दिअ बच्चाके, तऽ बच्चाके अहाँ सब की कऽ देबै, ई कऽ देबै, ओ कऽ देबै। बाप रे बाप बाप, एते डाँटने छलखिन। नहि बतेने छलहुँ अहाँ सब गोटाके, अखन बता रहल छी। बड डाँट सुनऽके लेल मिल जाइए। अपन गलती किया बतेबै? 4 दिन बादे ने ब्लॉग में बतेबै। हमर गलती छलै? सिन्दूर के देखो तऽ सिन्दूर के डिबिया रखने छलियै ओहि पर, राखऽ के जगह छै? जानबूझ के नहि राखऽ के जगह छै? चार्जर एतऽ राखे के जगह छै? चार्जर तऽ अभी निकाललियै है अपन बैग से, बैग खाली केलहुँ, अब लगायब चार्जर। देखै छी केना हमरा पर आँखि हम गुड़ेतै। बहुत जल्द ब्लॉग बनाना चालू करेंगे और आपका ये हर एक हरकत जो गंदा है ये यहाँ वो वहाँ वो हम दिखाएंगे। सिंदूर गलती से वहाँ पे रह गया हुआ था, हम भी इंसान थक गए थे। करबे तू झगड़ा हमरा से? आ कर लड़ाई करबे, मारि करबे? आ कर करी छी मारि दै छी दुर्बा। लेकिन नहीं, तू तऽ माय के बेटी छै। हाँ तू तऽ माय के बेटी छै, पप्पा पप्पा के बेटी थोड़े छियै अहाँ। अच्छा लॉलीपॉप छै पप्पा के बेटी नहीं छियै। आ दुर्बा दुर्बा नहीं छियै ने पप्पा के बेटी अहाँ? आई से इल्ली बिल्ली चूहा चूहा कटिस ले गे गे दुर्बा गे, इल्ली बिल्ली चूहा कटिस कटिस कटिस। ऐसे बात नहीं करी तो कह दो आम बाम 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 चूना मुना तोता बोले कटिस अबा बोले कटिस। हँसि रहल छै, हँसि रहल छै। अरे अरे बुझू, अरे पकड़ो ले, अरे पकड़ो ले। मारपीट वाला आ जाए कि बच्चे पर अत्याचार कर, बच्चा पे अत्याचार। हाँ यार नहीं समझेगा। हाँ यूट्यूब थोड़े समझते कि प्यार करल छै। यूट्यूब के लगते कि यूट्यूब गाइडलाइन के तहत आपने अपने बच्चे पे किया अत्याचार, अत्याचार के कारण आपको अपना एक वीडियो करना पड़ेगा डिलीट या फिर आपको एडिट। नो एब्यूजिव वर्ड्स किछु निकलि रहल छलै मुँहसँ, बात वापस लेलहुँ। आराम सुति जेबै हमर छोना मुनी की छल मैं ऊहू में केना कहलकै ऊहू में बस में पप्पा ने किछो नो प्यार ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी। अच्छा सॉरी सॉरी सॉरी, नहीं के बेटी हम झूठ कहलहुँ, ठुकरा के प्यार किया। अहाँके से तो हम प्यार करते रहब, हमेशा करब, हम मजाल से प्यार नहीं करू। किछि दऽ दियौ सबके कह दियौ तऽ लिए जाओ जाओ, मैं के लिए मैं के पास जाओ बुझलियै? जाउ। माय तऽ छथिन बस एगो माय, एगो माय के एगो बेटी। देखियौ। दिन भर रखबै हम तऽ जाइत हाँ। तियार छुनार करबै हम, खेलेबै हम। तऽ चलू फेर जाइ छी। ब्लॉग एडिट नहिए करब, ब्लॉग तऽ काल्हि एडिट करब, लेकिन सुतऽ जाइ छी एखन, कैलाकि नींद लागल नहि अछि, लेकिन अभी लगाबऽ पड़त, जबरदस्ती सुति जेबै। लेकिन हमरा लागि रहल अछि कि 2-3 रातिसँ ब्लॉग एडिटके चक्करमे काफी लेट सुतै छी, 2-2:30 बजे 3 बजे सुतै छी, जाहि चक्करमे हमरा दिक्कत भऽ जाइए, ताहि लेल जाइ छी सुतऽके लेल। तऽ चलू फेर अहूँसभ सुति जाउ, खाना पीना खाय लेने आयब, जाकऽ सुति जाउ। अखन तक किया छी एतऽ? जाउ तऽ जल्दी सुतू तऽ। हँ हेलो, सब्सक्राइब बटन दबा कऽ जाउ सुतऽ लेल। बिना दबेने गेलहुँ तऽ जानि लिअ सपनामे आबि कऽ कहब सब्सक्राइब बटन दबाउ। तऽ चलू फेर अहाँ सब गोटाके गुड राति। महादेव अहाँ सब कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।